केले छी बढ़िया जका खेलो नहीं होई। हाँ आ कुत्ता खेले छी कुत्ता। हाँ एहे हाँ दो तोरी के केहन पाथल है। हाँ एगो गिरो गेलै। आब आब कथी खेलिए बेटा? कुत्ते। हाँ कुत्ते खेले छी। रे कथी करैत रहै छै तू? खेले छी। खेले छै कथी कहै छै बेटा? रे सुन त किनका गमछा लेने आता? एना हाथ नहीं ले ले भेलो बिसरि गेली ला ना गमछा किनका आबै छी एक जगह से जे है न से देखी त ले गदहा नहीं कर एते बड़का भ गेल जे है से। हाँ चीनी नहीं छी से। सुन ना बेटा त तू घर ही रहिया हम आबै छी कनिका। कत जा छ? रे आबै छी वो काम से। नहीं त हम जेबो। देखिए देखिए कहाँ जूता रे रे तू कत जेबे धिया पुता से बड़ी दूर जाइ छी भूख लागि जेतौ। तू जतही जेबो त हमहु जेबे। ये तोरे जिद काल भ जाइया ओइ दुआरे तो नहीं ले जेबो। जा जा मने रे सुन देखि त काने लंबी सुन नहीं जेबे। सुने ना कथी बेटा? रे तू तो ओहिना तो हमर दुलारू बेटा छी रे जाइ छी कनिका यो काम है फेर तो घरे चलि आ। हां चल जा हम नहीं जेबे ना। रे सुन रे रे सुन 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 को राख त हम कह दै छी त चलबे त चल अब ओइ बदमाशी करबे त नहीं बने बात नहीं करबा। हां जिद करैत रह कोनो चीज में। ए आ देखी ना खुशी से भेलै ए जोरे तोरे छती छौ। देखिया देखिया एको को बात कहते मु ले ये आप कथि नहीं जेबे कैला रूसे छे रे तोरा बात न कोई ले ले चल ना कुछ कहबो चल तोरा जे जे मनुष्य से कर जो मतारी रहौ केहन जे जन्मा देलको छोड़ के चलि गेलो। हट हे पापा हो हमरा खेलौना किन दिहा। हे भगवान ओहि दुआरे तू अबै छी रे त किन देबो त कथि भ जेतै? नहीं किन देबो ओते खेलौना हेबे करू त तू लके की करबे? बढ़िया वाला रिमोट कंट्रोल। रिमोट कंट्रोल खेलौना ले। गर्मी लग गया आइसक्रीम किन दिया। हे भगवान रे तू हमरा माथा चाटे लग वही दुआरे कह देलु कि नहीं यार नहीं यार त नहीं हम जाब जाब जाए। ठीक है हम जाय छी रे चल चल किन देबो चल। तोरा त इहे जिद काल है बुझले ई किन दिया वो किन दिया फलना किन दिया चिन्ना किन दिया नहीं किन देबो बात छो त। अरे आय मतलब त ई कथा तोरा कथी के कमी है से कहता आयो देखै छ। हां कपड़ा त कप फाटि गेल है। तू फटले किनी छै त फटतू न रे। जींस किनदा ने एगो। ए देख छोरा तू जिद नहीं कर बुझले कि ना? आइसक्रीम किंदा त खेलौना किंदा सब छोड़ दो जींस किंदा ना। ते पैसा नहीं जींस उधारी देतै कते मस्त है तू छो तोरा the देतो। हां हमरा the देतै हमर मुंह बड़ बढ़िया से the देतै। एकेटा किंदा ना ये छोरा के त चल चल पूछी छी चल किंदा हाल हाल ये हाल हाल किंदा बैंक है हाल हाल किंदा जींस the त ए रे रे चीर से रहना हो आती है हो की कायो बड़ी दुलार ए बड़ ट्रैक्टर बड़ा सब हुर हुर कर बड़ चलता रोटी ओइ दुआरे तोरा हाथ पकड़ के हम चलत रहै छी। कनी हाई फाई वाला जींस the त ले जे जे कहतो से से करो पैसा दिए है कोन बाप घर से दै छी देबो तू देखाओ। हां देखाबो ना देखाबो ना त ई ओ मार दे नहीं त कथी लागी दुकान खोलने छ। ए देख रे you हो त ई लोकल हो ई नहीं लेबो बड़ बढ़िया है नहीं है एकरा से जे है से की कहियो हो। निकाल ना जल्दी। हां हो ई रे रे करिकबा चली छौ करिकबा ना चली छी हमरा चली नहीं त चला देबै। चला देबै मसोड़ देतौ के तेहन घर के देवता से ना बुझी छी हम त नहीं बुझी छी। कथी कपड़ा लेबा है त जा हम दुकान पर कैला खा रहे छ इहे लला खोल के दे जाओ हम अब चल कत जाय के छो। ए मोन्ना केला मरे छी तो दोसर देखाबो बढ़िया ई चीज ले करिकबा नहीं ले बेटा करिकबा हो करिकबा ना चली हमरा देवता के। हां ई बुल ले ना तोरे जका देखी त कलर लगी छै एकरा। हां रुक हे ई त बाबा के भ जती हो। बाबा के कि हम बाप बेटा दोनों एके गो चीज में निभाई जबै। छोड़ दो ई ने ला इहे ल लै छी। बार बार कहै छी करी के बा नहीं दोसर देखाबा। देख लो। अरे बेटा रे ई तोरा बबर बढ़िया लगतो। नहीं बढ़िया लगी है। नहीं लेबो हम, लेबो त इहे लेबो। ये जिद नहीं करना रे जिद रे। कथी दुकान में आबि के जेहे न से कथी कथी दुकान वाला सब रे रे सुन हो की कहियो कथी भेलो हो जिद क देलकै। एकरा कते दाम रखने छ? सस्ते के त सस्ते कते? 1500 रुपया के। 1500 हो हो ये दुकान के दाम जे छै जींस से बढ़ा देने छ। नहीं जींस के दाम दुकान मतलब सस्ते है 1500 रुपया। हां 1500 मिला के दो ना। धन मिला के तू दो। मिला के हम कते कहियो तू एते कह देला जैसे हमरा घटाबे में त पसीना छूट गया। दादा 1495 ए रे आलू भंडा किरी छै हम बजै छी त तू चलो। एक त तू हमरा जिद क के आइले है ना ना 1495 कमा के धैने छै। ना ना ई जे है से 700 में देबह। घटाबे ए तोरा सब के कथी घटा लगतो जे छै बड़ी जिदा बेटा हमारे कपड़ा है घाटा लगे छो मशीन जे का पैसा छपै छै घाटा लगे छो। 700 में दो ना। अच्छा तो सुना 800 रुपया में पैक करा आ जे है से हमरा नाम पर लिख ला। ई उधारी नहीं होई छै सबेर के टाइम। सबेर दोसर टाइम में आबो तोरा उधारी दे देबो। अभी सबेर के टाइम में उधारी नहीं होई। बोले नहीं भेलो नहीं 5 रुपया हो तो कहो ना। चल चल बुझ गेली नहीं हमरा चाहिए जीत रे चल ना दोसर बेर के वो मर से बचते किन देबो चल रे ढौआ ना है अब चल किन देबो। कौन उधारी देतै? उधारी न देबो सबेर के देखै छी सुनै छी सबेर के टाइम में अच्छा ले है बाद में देबो the they तो साँझ में कोनो बात नहीं। साँझ में उधारी बोनी नहीं भेलै तू ले चल हे अब जे वो मर से चल किन देबो देखली पहले त आइली कि दुकान में चल नहीं किन देलो के नहीं हम खइबो। ओना रोड पर गाड़ी चली छै नहीं किन दे नहीं किन देखली उधारी देत रहले एबो। हां पैसा जेब में भरल हम देखो ना खइबो नहीं करबो तोरा त चल सनेस किन देबो मुरी चीज किन देबो चल सनिया। हां साचिया किन देबो चल ना चलो ले या या। हां हमहु दे हां ई ई ई ए इधर आ हां हां ओना कले बजै छ कथी लेबा त कहबा तब हम देबी ने हम अपने देबी ने सामान। एना करा ई सब देखो बेटा दांत खराब होय छै बिस्कुट या गोदा दो ए ई सब तू बोल न कथी सब लेबे हम दै छु ने। अकेला छुआइन भ जाय से छुआइन नहीं होता छोड़ दो नहीं लायक पर नहीं लेबे तो जो ना। हां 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 यन कहू जिदा बचाबे बड़ जिदा है तू तू शांत रह छोरा तू जते तते हमरा बात नहीं सुनो। केना दिन करी है केना दिन तू करी छी केना सामान छुई छी तने किछ बिस्कुट दो आता ले बिस्कुट ले ले कै बकरियो सब हरान बिस्कुट है हैं बड़ बढ़िया बिस्कुट है बढ़िया बिस्कुट है कहियो खैने नहीं होबे पतंजलि के। कै पैसा में दै छ? 10 रुपया दाम है। 10 रुपया दाम मिले धर सुनो ना हमरा नाम पर लिख हम कथु ना हम चल ए बिस्कुट लाए मत बिस्कुट लाए मत नाम पर लिख लिया कथि नाम पर लिख लिया 10 रुपया लगे बेईमानी कर लेबो हम। बेईमानी के बात ना है अरे बेईमानी के बात ना है। चीनी छ के चीन छ के है चिन्हे छी ताला मरवा दे तो शटर में ताला मरवा दे ला बिस्कुट लाए मत जी है पैसा है लेकिन खुला नहीं है। छहो जे भोरे भोरे जे जतरा बनावे पड़ी के बोनी पर 10 रुपया रुके ना हजारी है खुला नहीं है हाँ, ला ना खुला ना तो भला छै भोरे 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 बोनी खराब कर या या ला बोल एकटा सामान एक तोरा तोरा त याते खराब ई किंदा पापा ऊ किंदा पापा ई ले पापा ऊ ले पापा केसर ले पापा। हां चलो चुपचाप आप कहे पापा हमरा पप्पे किंदा हम आइन देबो पापा किना पर तो एकटा सामान नहीं लिया बखेरे दुनिया भर के करी हवे भोरे भोरे आपके बोहनियो खराब कर देलक। देखी ढौआ सब वही पर धऽ दे धिया पुता सब सब दुकान भटाबे गे बौआ कल गेलै निया तू ताले दुकान में बैठ आ सामान सब घटल दुकान के त आ ढौआ पर केना छोड़ दै छी हम सामान लेने अबै छी बुझली ले रहता दुकाने पर है कतौ नहीं जे है। चलू नहाय देबै। चलते त छी गोर दुखा गेल। अहाँ के जे बाजार में लगा छी ना त ई की नाम ओकर तू रात में जाइत देला से। हां चलू चुपचाप घरे चलू, लेट होइया। चल चीज करब हां जे जे के जो से किने त किन देली वा ई हम कहलियो हां चोरनी के जे। अरे तू नहीं कहली कि बिस्कुट खा नहीं कपड़ा वाला लो तो कपड़ा ले तो ई ले त आइसक्रीम ले त किन दिखो तब ना तोरा देखा जिदाना है ए जे कहले किन दे से किन दे आप किन दे पड़तो रे किन देबो चल ना देबो ना किन देबो चल चल ना किन देबो चलू जल्दी चलते त छी ना तो ना ले। ओ ओ कथी ओकरा बजावता ए ए ए ए रुकू त कनिका कथी चिनी छी चिनी छी एगो बात कह के चले कह है पापा आज देखलो तोरा हम अत्ते जिद क के कतू नहीं किनबेलियो आइ कह न त आइ एगो बात कहै छियो कह न उ बुढ़िया किनदा न बुढ़िया की हां रे किनदा न ओइ बुढ़िया के पागल छे आदमी कहीं किनलिए वो भगवान हमरा तू के सुन हमरा किनदा रे वो मुत के किनदा होना में जिदा बच्चा है तो हम किन्ना हम हे भगवान उ सामान है रे बिस्कुट किन देलु किन देलु बिस्कुट नहीं बुढ़िया किनदा हम में डूब जेबो भगवान रे तोरा पैंट किन देबो छोड़ न नहीं जिद कर दे वा देखि छौ बिकाइला चाहिए हां कथि ला रुकले छी कथि ला रुकले छी ए नौका रुक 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 ना जिद नहीं करना। कारिक बाबा के मान के हम बहुत गलती कैली। हम कारिक बाबा के नहीं रहती मान ले आ नहीं जे है तोरा जका बेटा रहती कारिक बाबा हमरा देने। बात कहां छोड़े ना बात करो ना है कथि ला रुकले के छी है तोरा चिन्है छी है ना तू कथि ला रुकले के काके सुन ना एगो बात कहै है बहुते मानदान के बेटा भेल है हमर बड़ जिदाह बेटा है कहलियो है कहां कथि गे काके कुछो नहीं कर सकै छी हमर बेटा तोरा किनतो किनबे तू किनबे तू कोही बाबा जल खसुआ ई हमरा किने के ओ का दौ रे बाबा हमरा की नहीं अब भेलो ना मन खुश भेलो ना रे बेवकूफ रे उ बुढ़िया बिकाय वाला है नहीं बिकाय वाला बुढ़िया बुढ़िया नहीं बिकाय वाला है नहीं तो वो जोन के गोर की दांत वाली के की ना दा कौन रे रे कुपतरा रे ये तोरा दिमाग नाम के चीज है ना गोरकी के आप किन दा रे कुछ जेबो तोरा भगवान कितना करी है गोरकी बिका जे तो हमरा त है रुक रुक आ सुनो ना हे सुनो ना है कथि कहै छी है एकरा सुन के कथि है नहीं कुछ है सुन ले कथि कहै छै माई नहीं कुछ है ये मरा नहीं है ये हमर बेटा है बड़ दुलारू बेटा है तो बेटा त हम कथि करू अहाँ बहुते कुछ कर सकै छी हम कथि बेटा यहाँ का कुछ करू हम मत नहीं से अहाँ कते में बिकबी हम कीनब अहाँ के खसुआ कथि तो सामान देखै छै आलू भंटा देखै छै हां धर दे माई बाबा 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 रे रे कथि बुझै छी कथि बुझै छी आ सामान बाबा बाप के बिकग आया के बेच गा आ नहीं सामने बेटा तो बेच के बेच लगा कहन तुम बड़ी मान दान कहबा ओने खाना पीना दुकान खलिया के अथी जमा कथि भेलै जैता है बाप के बेच ना ले बाप खेली दे के शौक होता हां बाजार के बेच ले छी कथि भेलै ए कथि भेलै कथि भेलिए आई गांव के ये ना मर्दाना रहै है कथि भेलिए आबै जाबै त मोगी मर्दाना के कथि जे बिकत कथि भेलिए कुछो न भेलिए बुझला ई हमर ननकिरबा है तोरो दुकान ई दुकान वाला छौ तू हां हां वो किराना दुकान में गेल छले हरान करै छले हां कते जिदा है त तू जन्म देखबे कैलो हां ई कथि कहै छी कि हमरा ओइ बुढ़िया के किनदा आ बुढ़िया बुढ़िया के किनदा हां आ बुढ़िया न बिकाई त बड़ुआ जुआनकी के किनदा इहे रीति रिवाज है गांव के अरे रे यहन दुलारू बेटा रखने छे काल का तू बियाह करे त बियाह कर दिया आ काल का तू फिर मुंह में मुंह त दिया त मुंह में मुंह त दिया पापा हो ओ हो हमरा तोरा मुंह में मुंह त देखी त देखी त कोना मुंह के जा चल रे बाप देख कैसे चल रे मुंह में मुंह ते जा ना रे हम तोर बाप के तू जे हमर बाप से अभी कुछ नहीं भेलै बेटा के संभाल बेटा के संभाल एहन जिदा नहीं रख चल तोरा हम घरे आए मुंह में मुंह हमरे मुंह में दुनिया में कि एकरे हां एकरे बेटा है चल तू